मिथिला कल्चर सोसाइटी यूके के सम्पूर्ण सदस्य के हमर प्रणाम। हम पूजा प्रभा झा सिलीगुड़ी से छी, एक साधारणीय गृहिणी छी और हम एकटा छोट सन हमरा मिथिला किचन कहि कऽ अपन पेज फेसबुक पेज अछि और यूट्यूब चैनल अछि, तऽ अहाँ सब जरूर ओहिसँ जुड़ी और देखू जे हम अपन मिथिला भाषामे ई अपन व्यंजन सब बना कऽ अहाँ सब खानासँ बेसी नीक लगैए कि हम अपन भाषाके जन जन तक पहुँचा सकै छी मैथिली भाषाके। तऽ ओहि लऽ कऽ जे छै हम ई प्रयास करै छी व्यंजन सब बनाबैके आओर साझा करैके। तऽ अहाँ सबके केहन लागत से हमरा जरूर अपना सब ई वीडियोमे वीडियोके बाद कमेंटमे लिख कऽ कहब, आ नीक लागत तऽ हमर मिथिला किचन पेजके लाइक आ फॉलो करब आ यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करब, शेयर अवश्य करब। हमरा बहुत खुशी भेल और हम अपने आपके बहुत भाग्यशाली सोचै छी जे हम अहाँ सब हमरा ई मौका देलहुँ जे हम एतऽ आबि कऽ अपन किछु व्यंजन, अपन मिथिलाञ्चलके किछु पारम्परिक व्यंजन सब जे अपना सब गाम घरमे अपना घरमे बनबै छियै से सब अहाँ सबके साझा करी, से कोटि कोटि धन्यवाद सम्पूर्ण सदस्यगण और सदस्य सबके। और अहाँ सबके हम कामना करै छी कि अहाँ सब एनाही सम्पूर्ण देश विदेश के अपन सब मिथिला मिथिलांचल के वासी के समेट कऽ अहिना आगाँ बढ़ैत रहू। और बहुत नीक काज अहाँ सब कऽ रहल छी, अपन कला संस्कृति भाषा अपन खान पीन के पकड़ि के चलि रहल छी सब गोटे, ई हम बहुत नीक लगैया। हम बेसी काल ई पेज सब देखै छी जे हमरा प्रभावित करैया। अहाँ सब बाहरो रहितो अपन संस्कार के एकदम पकड़ने छी, ओहिके लेल हमर तरफसँ अहाँके धन्यवाद अहाँ सबके। सम्पूर्ण मिथिला कल्चर सोसाइटी यूके के सदस्यगण के उत्तर उत्तर प्रगति के कामना के साथ में जय मिथिला जय मैथिल। तऽ चलू अहाँ सबके लेल बहुत साधारण तरीकासँ आलू अदौड़ी के तरकारी आटा के पुआ बनाबऽ जा रहल छी। चाउर आटा, गहूम आटा आ गुड़सँ बहुत स्वदगर पुआ बनत और बहुत स्वदगर अदौड़ी आलू के तरकारी। अहाँ कहबै जे पुआमे आलू अदौड़ी के तरकारी के मिलान केना हेतै, किया तऽ खास कऽ कटहर के तरकारी या मांस संगे या कोनो आलू के रसदार तरकारी संगे पुआ पूरी खायल जाइ छै। लेकिन अहाँ सब एक बेर ई तरकारी के देखू जे तरीकासँ हम बनाबै छी, बहुत स्वदगर तरकारी हम बनायब और अहाँ सबके देखायब कि केना कऽ बना सकै छी। बहुत आसान तरीका छै लेकिन बहुत स्वदगर बनै छै। एहिके लेल हम दूटा आलू लेलहुँ हेँ जकरा हम टुकड़ामे काटि लेने छी, प्याज, टमाटर आओर अदौड़ी। ई अदौड़ी हम मार्केटसँ लेने छी, बाजारसँ। अहाँ घरमे बनायल अदौड़ी सेहो लऽ सकै छियै। आ किछु आदी, लहसुन आ मिरचाइ कुटल यऽ 2 चम्मच, आर साधारण मसाला जे होइ छै सएह सब लेने छी। कहलहुँ कि अदौड़ी आलूके तरकारी हम अलग तरीकासँ बना रहल छी। तऽ आलूके हम टुकड़ाके थकुचि लेलियै। अहाँ एहन छोटका खल हुए ओहिमे थकुचि सकै छी, चाहे सिलौट पर सेहो थकुचि सकै छी। मिक्सर ग्राइंडरमे पिसा जाइ छै, थकुचल नहि होइ छै, ओ दरदरा भऽ जाइ छै। तऽ अपना सबके थकुचिके लेबाक छै। आओर ई खास कऽ कऽ अदौड़ी उसनि कऽ आलू सेहो बनायल जाइ छै, आलूके उसनि कऽ तरकारी सेहो बनायल जाइ छै। लेकिन एना कऽ बनेलाके बादमे अहाँके ओ रस जे हैत ने बहुत रसदार बनत आओर बहुत स्वाद अलग हैत। अदौड़ीके अपना सब भूजि लेबै पहिले, जेना लाल कऽ कऽ तेलमे भूजि कऽ एकरा निकालि लेबै। जेना आर तरकारी सबमे अदौड़ी भूजै छियै तहिना छै, ओहोमे कोनो खास नहि छै। एकरा भूजि कऽ निकालि लेबै आओर एकरा अलग राखि लेबै। बाँकी तेलमे जीरके फोरन देबाक छै। अपना सब एहिमे जीरके प्रयोग करबै फोरनके लेल। तऽ हाफ चम्मच जीर देलहुँ हेँ। जीरके कनि पाकऽ दै छियै, कनि ललहन भऽ जायत जीर। तकर बाद काटि कऽ जे रखने छलहुँ हेँ 2टा प्याज से दऽ देबाक छै। प्याज देलाके बाद कनि काल भुजबाक छै, बेसी काल एकरा भुजैके आवश्यकता नहि छै। कनि काल भुजलाके बादमे थकुचिके जे आलू रखने छलियै एकरा सङ्गे दऽ देबै। आओर थकुचलाके बादमे आलूके धोइके आवश्यकता नहि छै, ओकर टेक्सचर जे निकलै छै, रस जे निकलै छै ओ बहुत महत्वपूर्ण होइ छै एहि तरकारीमे। ओ स्वाद जे छै से वएह स्वाद देत तरकारीके। तऽ एकरा बढ़िआँसँ आलू धऽ देलहुँ हेँ, सङ्गे लागल हम टमाटर दऽ देलहुँ हेँ। एहिमे कुटलहावला आदी, लहसुन, 1 चम्मच नून, आधा चम्मच हरदि देलहुँ हेँ। एकरा बढ़िआँसँ मिला लै छी। एहिमे आदी, लहसुन आ मिरचाइ जे देने छलहुँ हेँ तऽ 1टा लहसुन छलए, 1 टुकड़ा आदी आओर 4टा हरियर मिरचाइ छलए जकरा बढ़िआँसँ थक कनी काल एकरा मिलबिते भुजबाक छै। आओर कनी काल भुजलाके बादमे आँचके कम कऽ देबै आओर एकरा झाँपि देबै। झाँपि कऽ 2 से 3 मिनट झाँपिके अपना सबके एकरा पकेबाक छै। एकरा एना कऽ कऽ 2 से 3 अहिना कऽ कम आँच पर भुजबै आओर फेरो एकरा झाँपि देबै, जाहिसँ कि आलू टमाटर गलि जाय, प्याज सब जे छै खूब बढ़िआँसँ गलि जाय आओर एकर अपन एकटा रङ्ग अलग परिवर्तन भऽ जाय। ओ तेल छोड़ऽ लागत, खूब बढ़िआँ तेल छोड़ऽ लागत आओर आलू बड बढ़िआँसँ सिद्ध भऽ सेहो भऽ जायत। तऽ अहिना कऽ कऽ अपना सबके 2 से 3 बेर करनाइ छै, यानी कि 10 मिनट तक अपना सबके एहि तरहसँ करबाक छै। कनी काल भुजेलाके बादमे तेल छोड़ऽ लागल छलै, तऽ एहिमे हम जीर धनियाके पाउडर दऽ देलहुँ हेँ आओर आधा चम्मच लाल मिरचाइ देलहुँ हेँ। अहाँ मिरचाइ बेसी खाइत होइ तऽ नून मिरचाइ अहाँ अपन आवश्यकता हिसाबसँ सेहो दऽ सकै छी। एते तरकारीमे 5 गोटेके लेल पर्याप्त तरकारी अछि। बहुत स्वदगर तरकारी होइ छै आओर पूरियो सङ्गे नीक लगै छै, पुओ सङ्गे बहुत नीक लागै छै। मिठगर मिठगर पुआ, गुड़के पुआ आओर ओहि सङ्गे ई तरकारी बहुत नीक लागै छै। एक बेर अहाँसभ जरूर बनाउ, बहुत स्वाद लागत अहाँ सबके। तऽ अहिना कऽ भुजबाक छै। आलू बहुत बढ़िआँसँ सिद्ध भऽ गेल अछि, तऽ एहिमे अदौड़ी जे छलए से अदौड़ी धऽ देलहुँ हेँ आ सङ्गे लागल पानि धऽ देलियै। एहिमे बेसी झोरगर अपना सबके नहि बनेबाक छै, लेकिन एते पानि जेबै कि एक बेर बढ़िआँसँ उधियात तऽ ओ एकदम दार तरकारी बनि कऽ तैयार भऽ जाय, ओहि तरहसँ पानि देबाक छै। यानी कि हम बड़का गिलाससँ 1 गिलास पानि दऽ रहल छी अहाँके। 300 ग्राम हम पानि दऽ रहल छी, यानी 2 बाटी हम एहिमे पानि दऽ रहल छी। अपन माप हिसाबसँ अहाँ दऽ देबै। झोरगर भेलाके बाद बेसी काल अहाँके जराबऽ पड़त, तऽ तरकारीके रङ्गतो अहाँके कनि परिवर्तन भऽ जायत। एहिमे ऊपरसँ कनि गरम मसाला दऽ देलियै। गरम मसाला देलाके बाद 2 मिनटमे एकरा उधिया देबै। 2 मिनटके बादमे तरकारी बनिकऽ एकदम तैयार भऽ जायत। ऊपरसँ किछु धनी पात दऽ देबै, बहुत नीक स्वाद आयत धनी पातसँ। आओर ठण्डा भेलाके बादमे एकर रङ्ग जे छै सेहो अहाँके निखरि कऽ आयत। एकर रस देखियौ, कतेक देखैमे नीक लागि रहल छै, किया तऽ ई रस जे होइ छै आलू उसनलहा मोट रस होइ छै, ई पातरमे बहुत स्वदगर रस बनै छै। तऽ एहि तरीकासँ आलू थकुचि कऽ अहाँसभ एक बेर जरूर ई तरकारीके बनाउ। अदौड़ी आलूके तरकारी बहुत स्वदगर बनत। आओर खास कऽ कऽ जे छै ई तरकारीके हर चीज सङ्गे खा सकै छी अहाँसभ, पूरी सङ्गे, पराठा सङ्गे, आ चाहे पुआ सङ्गे, आ रोटी सङ्गे, भात सङ्गे। ई तरकारी जे छै सभमे एकदम स्वाद बढ़िआँ लगै छै। तऽ एना कऽ तरकारी बना कऽ आलू अदौड़ीके तरकारी बनि कऽ तैयार भऽ गेल। आब अपना सब आगाँ बढ़ै छी पुआ बनाबैके लेल। ई पुआ देखैमे एते नीक लागि रहल यऽ, तहिना अहाँके बनाबैमे आसान छै आओर खाइमे स्वादिष्ट। एहिके लेल हम गहूँमके आटा लेलहुँ हेँ। हम एतऽ जे लेने छी 250-250 ग्रामके हिसाबसँ लेने छी, अहाँ जतेक आवश्यकता ओहि हिसाबसँ लऽ सकै छियै। आओर गुड़ लेलहुँ हेँ हम, 250 ग्राम गुड़ो लेने छी, कनि घसल नारियल आओर सौँफ। एहिमे इलायचीके आवश्यकता नहि पड़ै छै। आ नारियल देबै आओर हुए तऽ कनि काजू दऽ सकै छियै, नहि तऽ कोनो आवश्यकता नहि छै। पहिले अपना सबके आटाके बढ़िआँसँ फेट कऽ कमसँ कम 2 घण्टा छोड़बाक छै। जतेक बढ़िआँसँ फूलत ततेक बढ़िआँ पुआ फूलत। एहिमे हम सोडाके प्रयोग नहि कऽ रहल छी। एकरा खूब बढ़िआँसँ फेंट लेबै आओर मोटे कऽ कऽ हम एकरा घोरि कऽ 2 घण्टाके झाँपि कऽ छोड़ि देबै। 2 घण्टा छोड़लाके बादमे ई खूब बढ़िआँ सेट भऽ गेल अछि। देखियौ, एकरा उठा कऽ अगर देखै छियै तऽ खूब मुलायम आओर एकदम तार जे होइ छै, जे पुआमे अपना सबके एकटा तार चाही, ओहन बनि कऽ तैयार भऽ गेल अछि। आओर एहिमे सौंफ नारियल से दऽ दै छियै आ गुड़ कुटि कऽ दऽ दै छियै। गुड़के भऽ सकए तऽ हाथेसँ मिला कऽ एकरा खूब बढ़िआँसँ फेटबाक छै। एक बेर खूब बढ़िआँसँ 5 से 10 मिनट तक फेटबै, जाहिसँ कि गुड़ बढ़िआँसँ घुलि जाय आओर पुआ जे छै फुलबो करए। तऽ एना कऽ बढ़िआँसँ फेँट लेबै आओर फेटलाके बादमे भऽ सकए समय हुए तऽ 10-15 मिनट एकरा छोड़िओ देबै, तकर बाद अपना सब एकरा सबके पुआ बनेबै। एहिमे अगर पानि अपना सबके एते धार होबाक चाही जतेक पुआमे करोससँ खसाबै छी तऽ ने एकबैगे खसए आओर ने खसैमे दिक्कत हुए। हाथसँ अगर उठाबी तऽ अहाँके कनि भारी तार निकलबाक चाही। जब अपनासँ उठाबै छियै तऽ कनि मोट होबाक चाही। ओहि तरहसँ घोरि कऽ तैयार करबाक छै। लोहियामे तेल गरम होइला हम धऽ देलहुँ हेँ। आओर एहिमे अहाँ कोनो करोछ लऽ सकै छियै, बड़का बना सकै छियै या छोटका बना सकै छियै। हम मध्यम आकारके छोट छोट पुआ बना रहल छी। तऽ पहिले जे छै देलाके साथमे अपना सबके नहि पलटेबाक छै, किया तऽ ओ पेनीमे लागि जाइ छै। तऽ देलाके बादमे ओकरा फूलैके बाट ताकि जे ओ अपने फूलि कऽ अहाँके ऊपर भऽ जतेक बढ़िआँ फूलल रहत आटा, ओतेक बढ़िआँ पुआ बनत। तऽ वएह छै जे पहिले अहाँ फूलैपर ध्यान देबै। ओकरा जब फेट कऽ अपना सबके 2 घण्टा रखबाक छै, ओकरा बादमे फेर फेट कऽ गुड़ सङ्गे फेर ओकरा आधा घण्टा या 10 मिनट एकरा छोड़ि देबाक छै, तऽ अहाँके खूब फूलल फूलल पुआ बनि कऽ तैयार भऽ जायत। आ फटाफट आटा घोरि लेलहुँ आ फटाफट पुआ बना लेलहुँ तऽ ओ पुआ नहि फूलै छै। ई अहाँके किछु नहि करऽ पड़त, अहाँ दऽ देबै तऽ अपने आप भक्कसँ अहाँके ऊपर आबि जायत, यानी कि अहाँके पुआ बनि कऽ एकदम बढ़िआँ तैयार भऽ जेतै। ओकरा 2 बेर 3 बेर उलट पलट करबै आओर कनि कनि हल्का हल्का हाथे ओकरा दबा देबै, झाँझ लऽ कऽ दबा दबा देबै तऽ खूब सुन्दर अहाँके पुआ बनि कऽ तैयार भऽ जायत। मैदाके पुआ, सूजीके पुआ तऽ खेबे करै छी, कहियो काल चाउरके आटा आओर गहूँमके आटाके गुड़ दऽ कऽ बना कऽ पुआ खाउ, बहुत स्वदगर हैत। पहिले जमानामे बेसी सुविधा नहि रहै, बाजार सब हाट सब बेसी नहि रहै जे लोक मैदा आ चीनी एहि सबके उपलब्ध नहि रहै, किया तऽ ई चीनके चीज सब छै, ई सब ठाम नहि रहैत रहै। तऽ गाममे अपन हाथसँ जते होइ छलै कि अपने गुड़ पेड़ाइ, मतलब कुसियारसँ गुड़ बनै छलैए आओर घरेके चाउर रहल, घरेके गहूँम रहल, ओहिसँ आटा बनल। तऽ ई बेसी काल गाममे बनल जाइ छलैए आओर जाड़ मासमे खास कऽ कऽ बनायल जाइ छै, किया तऽ गरमा गरम पुआ नीक लागै छै आओर सनेस दैके लेल सेहो पुआ बनायल जाइ छै। बहुत रास पुआ सब बना बना कऽ खीर पुआके सनेस खास कऽ कऽ फागुन मासमे आनो दिन जलखैके रूपमे बहुत पसन्द कयल जाइ छै पुआके। तऽ अहूँ सब आटा गुड़के पुआ आओर आलू अदौड़ीके ई नया तरीकासँ बनायल तरकारी बनाउ आओर केहन लागल से हमरा जरूर कहब। सम्पूर्ण मिथिला कल्चर सोसाइटी यूके के एडमिन सदस्य सबके कोटि कोटि धन्यवाद जे ई अहाँ सब हमरा ई मौका देलहुँ।